बाप रौ कनिया। ई तऽ मंगलाके कनिया छलैया। बाप रे बाप, एक दिन और देखने छलियै छौड़ा संगे बैस कऽ मोटरसाइकिल पर जाइत, आइ फेर देखलियै मोटरसाइकिल पर बैस कऽ जाइत। एकर मतलब छै जे ई मंगलाके कनिया जे छै ककरो संगे फँसल छै, छौड़ा संगे। बाप रे, कहत मंगला कतहु मिलैए कहैए काका की हाल चाल, एते इज्जत करैए। आ एहन एहन कुलक्षणी मौगी सब जाइ छै मंगलाके कहै लए। नहि कहबै तऽ कोन ठीक, कहीं भागिए जेतै तऽ गामके इज्जत प्रतिष्ठा चलि जेतै। बाप रे बाप, छी छी। माँ, ओते टेंशन नहि लिअ ने, ठीक भऽ जायब अहाँ। कनिया। हँ। बौआ फोन नहि कैलक? नहि केलकै। कहाँ केलकै? यऽ पानी पीबू अहाँ, टेंशन नहि लू माँ, अहाँ ठीक भऽ जायब। कनिया। कहू ने माँ। कहै छियै भगवानके, हे भगवान उठा ले। नहि माँ, एहन बात कैला बजै छी? अहाँके ठीक। दीदी। हँ। हैया दबाइ लाबू। लाबलो हँ। जल्दी दियौ, जल्दी दियौ। माय, केहन तबियत भेल आब? ओहिमे। कनिया। हँ माय, की भेल? नहि बचबै। नहि माय, एना नहि बाजू। अहेँटा तऽ हमरा आरके सहारा छी। एना बजबै तऽ केना हेतै माय? एना नहि बाजू, नहि बाजू माय एना। माँ, दबाइ पीबू। दियौ, जल्दी दियौ खाँसी वाला दबाइ। हे भगवान, हमर मायके ठीक कर दियौ। ठीक भऽ जाय माय, आब दबाइ खिया देली ने, कनिया लबलकै ने दबाइ। हैयो दबाइ सब दियौ, सबमे से दियौ, जल्दी जल्दी दियौ दीदी। सब मस दै छी हम। कनिया। माय, कुछो खाइयो पिए के मन करैया? बतबू ने। हमरा बेटा। ओकरा तऽ अन्न पानि कुछो नहि घोटाइ है। हमरा बेटा के ख्याल रख। हम ख्याल रखबै माय, अहाँ बस लू माँ, नीक दबाइ रहू। पीबू, पीबू पीबू। माय, कुछो के इच्छा बतबू ने। माय, कुछो खाय के यऽ तऽ अहाँ खीर कहू खायके हमरा। मन यऽ कि पूरी खायके मन यऽ कि रसगुल्ला खायके मन यऽ, कथी खायके मन यऽ माय, बतबू ने। लू माँ, पानि लू। दीदी, नीकसँ दियौ, नीकसँ दियौ। दैते छियै हे कनिया। आँय? तखनी से दैते छियै। कते नीक रहै माय, की भऽ गेलै? देखियौ तऽ केकर हरमाक नजर सुखि गेलै। किया ने गेली, केकर नजर गुजर लागि गेलै, कोनो रानी बेटखौकी के नजर अचानक से गिरलै। एते बेमार पड़ गेलै माय। कनिया। आँय, की भेलै माय? तकरा नीक नहि होतै जे हमरा साउस के हेतै केने तकरा। अच्छा, अखनी गारि फजत नहि दियौ। हँ माय, बोलू ने। हमरा पेटीमे हौसले रखल यऽ हमर वाला। अहे तऽ की करियै माय? एगो हैकल छै। दुनू दियादनी बैठली हम। माय, सोना चानी के बात छोड़ू ना, उ तऽ आइ ने काल्हि फटेबे करते, लेकिन अहाँ नीक भऽ जाउ ने। अहाँके बेटा अहाँके हालत देखैया ने, भरि दिन अङ्गनामे नहि रहै छै, जाके चौक चौरा पर कानैत रहै छै। की कहाँ करी? गेलो ये? हँ। भेलै माय के तबियत ठीक? बेचारा बताहे जका बौआ है ये। देखियौ। बौआ, देखी ने ये, माय के तरबा लगड़ दियौ ना। माय, माय, ठीक नहि छी? बाबू, आब तऽ नहि। केहन भऽ गेली तू, केहन भऽ गेली? दाना पानी साफे छोड़ि देने छी। दाना पानी तऽ कम से कम मुँह कान खो। करिया गेलै। कुछो नहि खाय पिए, खाली पानि पी कऽ रहै छै, ओहो दुइ गोट चम्मच से दै छियै कह तऽ। ना। जमीन के सब कागज पत्र रखल छै। देखियौ। देखै देखै। साड़ी के प्राण एतऽ अटकल है, जमीन के कागज पत्र के पीछे ये पड़ल है। माय, जमीन तमीन के बात छोड़ू ना, अहाँ खाली नीक भऽ जाउ। हँ, जमीन भऽ कहीं दवाइ लाबे गेल छलियै? हँ, दवाइ पियलकै। लेलकै या दीदी दवाई लेलियै हाँ ले बौआ, पाइ केकरा दवाई से पिया लेलियै देली। पाइ उ के छोड़ू बात बाद में पाइ के अथी हेतै के देखियो उधारिये हेतै लाइफ माय के तबियत कनी ज्यादे जेना बुझाय गड़बड़ भेल जाय हाथ आर एकदम ठंढायल जाय सुइया के सुइया जा तो लगा। कंपाउंडर के बजेना तो हम बजेना आबै छी लेकिन ध्यान रखियो बजेना विजय कंपाउंडर के बजेना जल्दी जाओ माया हम आबै छी माय के बेसी नहीं बोलबू हाथ रगड़ू हाथ रगड़ू हाथ रगड़ू कुछ न पूरा कुछ शरीर खाइयो पानि के छै तऽ मन से माय लऽ लऽ एबै अरे विजय कंपाउंडर के बजेना आओ ना जाओ ना जल्दी ध्यान रखू माय के। रे बाबू मैं घबरो नहीं घबरो नहीं बेटा जब तक तोर जिंदा रहतो तब तक कोनो चीज के कमी नहीं हो जेतो कहलियो बेटा की LIC हम खोलेने रहिए बुढ़ारी ला ओ सब कागज पत्र बेटा रखल छौ बक्सा में मर जेबो छोड़ा के लय पाय बाबू गे ओहि के चिंता तू कैला कर छ अखने तोरा किया तू अखने तू मर जेबही तोरा भी पूरा जीवन देखे के हो पोता पोती के बियाह देखे के हो नाती नतनी के बियाह देखे के हो से सब तू मर देखियौ ना नहीं रे बाबू नहि कानू ना माय ओते अहाँ नहि बाजू ना मन मंगल ए मंगल हाँ काका आहा गोर लगै छै काका खूब नीके रह की बात केने सूरज उगलै जे हमरा घर एला माय के तबियत खराब छ हाँ तबियत तऽ खराब छै अच्छा कनि देखऽ तऽ पहिने कनि देखऽ तऽ हमरा हाँ देखै छौ हाँ। बैसथिन ना काका आ की भऽ गेलनि कनिया आँय बड़ जोर मन खराब भऽ गेलै अचानक से देह गिर पड़लै पहिने से किछो होइ छलै बौआ नहीं हो अचानक घास कऽ के एलै हाँ। आ घास रखलकै कोई चक्कर आवे चक्कर आवे चक्कर आबते आबते एक बेर जे गिर पड़लै हँ, कह आ गिर पड़े तखनी से बेड धलकै तऽ बेडे धेने दवाई भी एते करबै छै नीके नहि हो रहल है आ पुतोहु दैते यहाँ देख बेचारी जे छै से एकदम सिरमा तर बैसल छै आ तोहर कनिया कतऽ गेलो गेल हन कम्पाउंडर के बजाबै लए कम्प्यूटर के बजबै लए। हाँ हाँ अच्छा ठीक भऽ जेबा ठीक भऽ जेबा बौआ रे आँय? एकटा गप तोरा से हमरा करऽ के छल कह ने की बात छै आब एनी आब एनी अगने में आब चुप ना की माय। कह की बात कह अरे बौआ तू तऽ पढ़ल लिखल छै समझदार छै आँय तऽ माय बीमार छौ आ देखी ई छोटकी हेतै ने बड़की भेलै ओ बड़की ओ भेलै घरमे की होइ छै से कनिकबो तोरा ध्यान नहि छौ घर में की होतै देखै छ हमर माय बीमार होइ छै टेंशन से अपने पागल रहै अरे छी भेल से घर में नहि हेतै की घर में के टेंशन आब कथी टेंशन होतै कथी अरे होतै ओ तऽ घर में सबके घरमे बीमार रहै छै ठीक होइ छै लेकिन कहलिअ जे बौआ कहितो केना दन हमरा बुझाइया कनिया पर कनि ध्यान दहक हैं? बुझल की बोले चाह उल्टा पुल्टा बात मारबा मुँहे फुला देबा सीधे हम कुछ से कुछ बजे लागे छै नहीं, तू कथी बूढ़ भेलै? पुरान छै इज्जत कर छै के मतलब की हो अपने बाप कनिया पर ध्यान कथी हमर कनिया फरड है की हैं रे बौआ इएह दुआरे जे छै ने लोक कहै छै जे कतहु किछु देखी आँखि बन्द कऽ ली मुँह बन्द कऽ ली लेकिन हमरा बूढ़ पुरान आदमी छी रहल नहि कथी भेलै जाइए कैला हल्ला कर छी एते सुना देखो ने काका कथी कहै है कनिया कथी कहै छथिन बाबूजी कनिया तोहूँ आब नीचा आब नीचा कहथिन ना सुनै छी हम कहलिअ जे कनिया दिया कहलियै ये कथी कनिया दिया हमर कनिया तऽ गेलै कंप्यूटर के बजबऽ नहि या हाँ अरे कंप्यूटर के बजबऽ गेलैया ओकर चरित्र नीक नहि बुझाइया हमरा हे काका एहन बात नहि बाते हमरा सुनऽ कनिया हमर दिया गप अरे फरछिया के बोला ना खोल के तू कथी कहला तू चाहे छ एकटा छौड़ा संगे मोटरसाइकिल पर बैठ कऽ हँ आइ 2 दिनसँ देखै छियै बाजार दिस जाइत काल्हिओ देखलियै तऽ हमरा भेल कि तोरा ओहिठाम सार तार आयल हेतऽ हँ तऽ बेचारी नैहर जाइ छै तऽ पता केलियै तऽ हमरा पता चलल जे तोरा ओहिठाम कोइ नहि आयल छऽ आइ फेर हमर कनिया हँ दोसर छोरा के मोटरसाइकिल पर बैठ के जाइ छै आइ फेर देखलियै दरवाजा पर बैसल छलहुँ गहूँम पसारने छलियै ओकरा लारै छलहुँ एतबेमे मोटरसाइकिल वाला अयलै हमरा दरवाजाके बगलमे लगेलकै आ तोहर कनिया उम्हरसँ जे छै से मोटरसाइकिल पर कथी बैस कहै के बाबूजी हमरो तऽ कुछ समझ में नहीं आबे है आइ आइ तक आबऽ ओकरा दियौ बारे में देखिए कनिया के। आबे दे तऽ हम पूछै छियै पूछिए। आबे दे तऽ पूछै छियै आ तब दूध के दूध आ पानी के पानी हम कर हमर नाम नहि कहिह खाली अच्छा ठीक है आबे दे हम चल आबि गेली कुलटा कुलक्षणी ये कथी बेहाया कहै छियै? आइ गई ई की बजै छियै छोरा संगे बजा कनिया के मारै छी पहिने कैला यार कोन छोरा संगे बजा कैला मारै छी पहिने कनिया के रे ये बात से समझा दे। ई बात कोन छोरा संगे जाइ छी ये हमर कनिया बाजार घुमा कोन छोरा संगे हट ले कैला यहाँ मारै नहीं एकरा टांग पर टांग चढ़ा के हम चीर दै छी ओ कोन हम छोरा नहीं संगे हमर जाइ छी? कनिया बता कोन छोरा की चक्कर चलै छै हाँ? हमरा में तोरा की खराबी हेतौ दोसर छोरा संगे तू मोटरसाइकिल पर चढ़ के जाइ छी के मार्केट की घूमे कह बाजार घूमे। देलकै हम कहाँ कोनो ई जे कहलकै से ई चश्मा वाला बुढ़वा कहलकै बुढ़ाऊ हाय बूढ़ पर झूठ बजतै झूठ नहीं बाजे ता नहीं है से तोड़ कहै देबै डाँड़ के हम तोड़ देबै डाँड़ पीठी के खा देबै रे बौआ कोनटा कही रे बौआ हाँ? हमरा पर जे दोष लगबै छौ हम तऽ जे देखलियै कहलियै भाई, अखन बेर सुतल तऽ भले नहीं है दोसर देखलियै केकरा संग हम जाइ रहियै बाजार आ कथी खातिर जाइ रहियै से बुझलियै पहिला जा के घर में छौड़ा बता से मीरे खातिर होटल बाजी कर जाय तुमी आर कथी कर जाय होटल बाजी कर लगे आर कथी तू अहाँ नीक से समझ के पहिले बात करू बुझलियै कि ने नीक से हम कथी समझू हाँ? पूछ एकरा पर हमरा केतना भरोसा छल विश्वास छल। काल्हि एगो छोरा हमरा दरवाजा लग मोटरसाइकिल लगा कऽ आ ठाढ़ छलै ओकरा मोटरसाइकिल पर बैसले चलि गेलै आइयो बौआ देखलियै तब हमरा बर्दाश्त नहि भेल तऽ माय कहलियै के तोरा तऽ मन खराब है यहाँ के उहे करऽ पर ध्यान या हमर कनिया कहै छी ना खराब नहीं छै तऽ नहीं छै खराब नहीं छै एकर चरित्र के बारे में हम है जानै छी। कनिया पहिने तू बाज कथी बात है से कहू ई बुढ़वा के अभी तऽ हम चश्मा फोड़ि नहि देली तऽ हमर नाम हम बाबा नहीं है छोटू ओकरा संग हम दवाई लाबै लए जाइ छियै बेचारा के पुछला पुछला के लऽ एलियै देखलियै? गाड़ी से ताकि जल्दी दवाई लऽ के चलि एबै हम ओकरा संग कुछो नहि छै ओ तऽ बच्चा छियै हमरा बेटा के हने के नहीं देखता नहि विश्वास होइए तऽ बाबा के हम बोला के लाबि दै छी हम विश्वास करै छियै हमर मन है ना से हम बुझै छी तू कथी करबह नहीं करबह हम अपन दुनू बाला गिरवी काका? राखि कऽ ई टाटी वाला बुढ़वा केलकै जे नहि केलकै से नहि, नहि। मल्ला गिरवी बौआ, राखि कऽ हमर कनिया दवाई करबैया हमरा बुझाबै आयल कि भटकै छै कोनो छौड़ा हेतै आ तऽ ओकरा संगे जा रहल छै हमरा की पता जे तोरा घरमे माय बीमार छौ लेकिन तोरा उल्टा पुल्टा बात नहीं बजे उल्टा पुल्टा बात नहीं रे बाप रे। बात नहीं बजे के चाहिए एक नंबर के तू दोगला कुटना बुढ़वा चाकर हैं? गलती नहीं सोचू काका केकरो प्रति बुझल किया एहिमे गलती के कोन बात कोनो जो नहीं छै कि लड़का लड़की दोनों साथ में रहते तब साथे गलते समझ रहते रे बौआ हाँ? हमरा हमरा किछु दोसर समझ में आयल तें हम तोरा कहलियै जे कहीं गलत हेतै आ भागिए जेतै ओ एहिमे बाबा के हमर कोन कते गलती? कहलियै जे हमर माय हमरो कोनो बेमार छै गलती चलू बाला गिरवी राखि कऽ दवाई लाबै लए गेलियै रऽ काल्हि गेलियै उधारी दवाई नहि देलकै तैं से आइ बाला लऽ कऽ गेल रहियै निकला तू हमरा घर से निकला कुटना बुढ़वा निकला घर से आई के बस आई यहाँ नहीं हमरा घर अंगना में टप यहाँ नहीं त डेन हाथ के तोड़ दो दोगला कुटना कहीं के इतने में लगा रहो हमर कन्या गलत नहीं माय के देखे मन खराब है हमरा ये से- माय मर गेली की कथी भेलियै हमरा से गलती भऽ गेलै हमरा माफ कऽ दिअ बहुत बड़ा गलती भऽ गेलै हमरा माफ कऽ नहि दिअ नहि नहि हम नहि समझ पेलियै जे हमर कनिया एते सोचे है कन हमरा माय के बारे में पाप नहि चढ़बू हमरा माफी नहि मांगू चलू पहिले माय के देखै छियै आई कन्या देखो ना माय के देखो ना नहीं छलै कंप्यूटर नहीं छलै नहि चलि गेलै क्लिनिक माय। बाजार माँ एकरा उठा पुठा के लऽ चलू लऽ चलू हॉस्पिटले उठा ना हम बात कर के लिए कल के हॉस्पिटल में भर्ती करे ले माय के चलू लऽ के जमीन जथा बेच देबै गहना जेवर सबटा बेच देबै चलू। लेकिन एकरा बढ़िया हॉस्पिटल में भर्ती एना कर लऽ चलो हमर भाई 10,000 भेज देलकै जमा कर देने छियै चल